पूरा खुशी खुशी हम शादी करै लए तैयार छियै, बुझलऽ? कहिनो नहि होइ छी, माथ घूमऽ लगैए। सब समाजमे नाक कटा कऽ राखि देलक। बाबू, कहलियौ हाथ जाइ छौ? कतहु जाइ छियै, तोरा काज किछु से कह ने। कहलियै जाइ छै तऽ हाथ पर से इमली लेने इहा, नहि तऽ करोना होतै, बिकाय तऽ लेली है, चटनी करबै। एहि मुँहसँ यदि कहितै जे बाबू कने जहर नेने अइह, हँ, हमरा जहर चाटऽके बड्ड मोन करैए, तऽ बाबूके जे सबसँ नीक जहर होइतै जे चाटिते जे छै ने, माछके पानिमे सँ निकालि दै छै, केना छटपट छटपट करै छै, तेना छटपटा कऽ जे मरि जेतै। हँ, तऽ ओ हम कतहुसँ व्यवस्था कऽ दैतियै। गै, कनिकबो लाज बापके कहैत नहि होइ छौ कि बाबू हाट जाइ छै, कनि खटाइ, मरि ने जो। गै, जहिया ई कुकर्म केला ने तोरा, तऽ ओही दिन मरि जायके चाही, ओही दिन मरि जैते। जे हुआ करे से तऽ भऽ गेल। ए गे, कनिकबो लाज एको सब धो कऽ पी गेलै। एकटा पढ़ल लिखल नहि रहै छै, हँ, कोइ समझाबऽ बुझाबऽ वला नहि रहै छै, तखन ई सब काज कऽ लै छै तऽ कहै छै कि चल, हँ, जवानीमे लोग एना कऽ लेलकै, भऽ गेलै। तू तऽ पढ़ल लिखल हैं, समझदार, सब दिन तोता मैना जकाँ सिखबियौ दिन दुनिया फलाँ चिल्लाँ, तखन गे तोरा नहि हमरा मरि जायके चाही। के बाप बर्दाश्त करतै गे? हैं, कि बेटीके बियाह नहि भेलै, माँगमे सिन्दूर नहि, सहनाइ नहि बजलै, आइ पेट लऽ कऽ तू घरमे छी। बाबू, की कहै छौ? की कहै? भऽ गेलै तऽ भऽ गेलै। अच्छा, भऽ गेलै तऽ भऽ गेलै। अङ्गनामे नहि ककरो आबऽ दै छियै। हम की जाने गेलियै जे हमरा दूरा पर हम गेट लगा कऽ रखै छी, भरि भरि दिन दरवाजा पर, जे कोइ अगर मिलै लए चलि आयल, आइ जे देख लेलकै, की जवाब देबै गे? आब तऽ जकरा दरवाजा पर जा कऽ बैसै छलियै, इज्जतसँ बैसबै छल। आगे एगो बात कह, तोरा तऽ बुझल छलौ ने तोरा बापके समाजमे कते प्रतिष्ठा छै, कतेके उपकार केने छलियै हम, से आइ हमरासँ मुँह मोड़ि लेलक हँ, सब हमरा पर थुकैए। दू चारिटा तऽ रिश्तो आयल छलौ, बातो चललो, लेकिन के करतौ गै? ऐं, औरतके जिन्दगी जे होइ छै ने, ओ बड्ड नाजुक होइ छै। कनि मनि एब रहै छै तऽ लोक झाँपि पोति कऽ कऽ देलक, लेकिन तोरा तऽ तते बड़का एब छौ ने कि ई दोसरके बच्चाके के अपनेतौ गे? के धर्मात्मा परमात्मा एहि धरती पर पैदा लेलकै यऽ? एहिसँ नीक छौ जहर खा कऽ मरि जो। समाजके बुझले छै। से केना मरि जइए बाबू? तऽ हमरा खेला, हमरा खेला रे, हमरा खेला, आँय, खा ले ना, हमरे खा ले ना। हम नहि सोचने रहियै दिन हमरा देखऽ पड़तै। नहि देखऽ पड़तौ तऽ जाहि दिन ई सब करेलही ताहि दिन नहि बुझलही? हैं, आ कि जकरा संगे प्रेम करै छियै। बुझल रहितै जे हैं? गिंजर होतै तेहन काजे नहि करतियै। बुझै सब चीज छलही, बुझै सब चीज छलही। तोरा बापके पगड़ी खसबऽके छलौ तऽ अपन केला केला। बाबू कनि खटाइ आनि दऽ, खटाइ आनि दऽ। मन तऽ करिए जे कहियो तोरा हम आ एकरा ई जे जनमतौ तकरा कोन नाम देबही? बच्चा नमहर हेतौ, पुछतौ बाप हमर के अछि, की कहबही? लावारिस बच्चा छी, लावारिस हैं। हम ही एकर नहीं, नहीं, रहबै, एहि बात- एकर बाप रहबै, सब सुन किछु न, हमही रहबै सुन न, बच्चाके। खटाइयो आनि देबो, जहरो आनि देबो, जे कहबै सब आनि देबो। यदि ई बच्चा जनमलौ, ककर नाम देबही? हम्म? आ कतऽ रहबही अगर काल्हि भऽ कऽ हम आँखि मुनि दियौ? ई समाज तोरा शरण देतौ, रखतौ तोरा? जे समाज अखन तोरा बापके एकटा बात सुनै लए तैयार नहि छौ। ई बच्चा जन्मतो तऽ पुछतो हमर बाप के छै, तऽ की नाम देबही एकरा? की नाम देबही? की कहबही जे एकटा छौड़ा आयल, ओकरा सङ्गे प्रेम करै छलियै बेटा, हैं एना एना कऽ कऽ भागि गेलै। से हम कहियो सोचने नहि रहियै कि हमरा ई सब कऽ के चलि जेतै। तू तऽ सोचने सब छलियै, सबटा छलियै, बुझली ने? के कथी लए हमरा भुकबै छै? हँ गे, एखनो किछु नहि भेलौ यऽ, बुझली ने? जहर खो आ मरि जो, इएह टा छौ, तखने जिन्दगी सुखी रहतौ। जब ऊपर चलि जेबै ने तऽ हमहूँ सुखी रहब। बाबू, जहरो माहुर खा लेबै तऽ हम असगर रहिती तऽ खाइयो लेती, लेकिन हम अपना संगे संगे दू दू टा पाप केना करियै? बच्चो के केना हम लेने चलि जेबै? ठीके कहला, लेकिन ई पाप जन्मे भी आ लोक जे तोरा पर थूकता, तोरा बाप पर, से मंजूर छौ नहि? देबै बच्चा के माय बाप सब हमही रहबै। सबटा तू ही रह। कमा के पोस पाल लेबै कहुना कऽ। अब भऽ गेलै तऽ की करियै? कम से कम तो तऽ हमरा हिम्मत दा, बाप छै हमर। तऽ हम हिम्मत दियौ? हम हिम्मत दियौ? मन तऽ करिया जे एना कऽ गर्दनमे लगतियौ आ सीधे अथी कऽ कऽ मारिए दैतियौ, बुझली ने? मारि दैतियौ, लेकिन हाथ कँपैया। जनमल धिया बेटा बेटीके लोग जे छै ने मारै छै तऽ हाथ काँपऽ लगै छै। जो गे, की केला? समाजमे कतहु कोइ दरवाजा पर नहि बैसऽ दैया। जे जाइ छलहुँ हँ तऽ कुर्सी छोड़ि कऽ ठाढ़ भऽ जाइ छलहुँ, आबऽ घंटी करा बैसऽ। सबके उपकार केने छियै, आइ हमरा देखऽवला कोइ नहि अइ, कोइ नहि अइ। ये साइकिल पंचर होय के छले, कनी घंटी के कास आइ नीचे हमरा खाद देखऽवला डाले। कोइ नहि, लाल मारिए दै। जा जा ओ काका, ए, ई की कर रहल छ? लाल मारिए दै छियौ, मारि दै छियौ। साइकिल लए कनी आयल छले, खाद लाबे के छले, हमर पंचर हो गेलै। एना केला ओकरा पर जुलुम करैत रहै छ? जो दूरा पर राखल छौ साइकिल, लऽ ले जो। की ज्यादा दिक्कत कथी भेला? कथी कहबो बौआ, कहै छै एकरा मरि जाके लेल। जा। मरि नहि जेतै तऽ हम ई पाप के कतऽ लऽ कऽ रहबै? एहि सब एहन बात केला केला मरते हो हैं? कथी हम लए बुझै छियै ई एहन बात है, तोरा की बीतत होता, बुझला कि नहि? रे बौआ, एहन हाल तोरा घर में यदि ई सब होइतौ ना तखन बुझती। काका, एहि सबके हमरा बढ़िया से मालूम रहे कि की बीते है ककरा पर, बुझला कि नहि? के अपने एकरा दो? एहि बच्चा के बाप के नाम के देतै? के देतै? आय के देतै? पता नहि कतऽ। नहीं मारह ना, बाप। पूरा गाँव में सब ककरा ने उपकार केने हेबै। से तऽ तोहर उपकार के नहि नाम ले, बुझला कि नहि? आइ कोइ हमरा दिस तकैया नहि, कोइ हमरा एकटा बैसक के लेल दैया। काका, कहना नहीं, एगो बात कहिया, खराब नहीं लगता तऽ बोलिया। आइ बौआ, आब हमरा कथी खराब लागत? जखन रास्ता चलै छी ने, हँ, तऽ कहै छै, भाइ देखी घंटिया बुढ़वा के जाइ छै। हँ, आब जे छै ने बिन बेटी के बियाहे के जे छै से ज्यादा टेंशन नहीं लो। नाना बनतै। सुनो ना, एगो बात कहै ला छियै, अगर खराब नहीं लगता तब। आब हमरा बौआ कोनो चीज के खराब कहलियै कि जब एहन बात है, कोनो खराब नहीं लागत, जे कह के चुप एहन खराब बात है तऽ हम तोरा बेटी से शादी करे ला तैयार छियै, बुझल? हैं? अपना सकै छियै, हमरा कोई दिक्कत नहीं है। कल मजाक जते तोरा मजाक करे के छौ काका, ना, मजाक नहि करै। मजाक कर ना, और गौवा सब मजाक मजाक कहिया करिते लगे, हम छै। सीरियस कहै छियै। हम ककरो इज्जत प्रतिष्ठा बुझै छियै कि की बीतत होतै, आ हम चाहै नहि छियै। तोहर उपकार हमरा घर पर बहुते है, बुझल? आ ई बुझ एहसान नहि करै छियै, बुझल? ककरो बुझ एक तरहसँ जिंदगी बचबै छियै, बुझल? ज्यादा दिक्कत होइ है तऽ कोनो बात नहि, तू रोकि सकै छह, लेकिन अगर एहन बात है तऽ हम अपना लेबै। रे बाबू, सच्चे कहै छै? हँ काका। हैं? तू हमरा बेटी से बियाह करबी? हँ। बियाह करबी? कऽ लेबै। कहना नहि, कहना नहि, इएह तऽ देख के काका तू इमोशन कऽ दै छह। रे बाबू, तू हमरा लेल भगवान बनि के एला। रे बाबू, भगवान बनि के एला। दुआ दहक झला, उठा उठा। हमरा बेटी के इज्जत बचा ले, हमर इज्जत बचा ले रे बाबू। नहि, टेंशन नहि। आइ से बुझा एकर रक्षा करे वाला हम भऽ गेल, बुझल? कोनो टेंशन नहि हो। अहाँके मंजूर है? ठीक। की करबी, बुझी देवता बनि के एलहुँ ये, बुझली ना? ई यदि तोरा अपना लेतौ तऽ बच्चाके बापके नाम पड़ि जेतै, हमर इज्जत प्रतिष्ठा किछु तऽ लौट जायत। आब ई किछु हमर तऽ बच्चा बचि भेलै जायत। काका, टेंशन नहि ला, कक्कर है कक्कर नहि, ओ भूलि जा, आब हमर है। अच्छा बाबू, हाँ, ठीक छै, तऽ हम बियाहके तैयारी करू, बियाहके बियाहके तैयारी कराबऽ चाहे अभियो हम लऽ जाय लए तैयार छी, आ नहि तऽ शादी बियाह करा के लऽ जेबऽ चाहे छह एहन तऽ ओहनो होतै, बुझलक? एकटा काज कर, एहिठाम हाथमे सिन्दूर दऽ कऽ तू लऽ जाही, ताकि लोगो देखतै तऽ लोग कहतै ने जे कतऽ नेने जाइ छै, तऽ कहबी ने जे हम बियाह कऽ लेलियै हँ। आ टेंशन नहि, हँ, मांगमे सिन्दूर दऽ देबै, आ कोइ पूछतै ने कहबै हमर बच्चा छलै, हम प्यार करै छलियै, बुझलक? से कहबी। एना नहि कर, बुझलक? चल लाबऽ सिन्दूर, हँ तऽ दऽ दै छियै, टेंशन नहि लिअ, बुझलियै? आ एना कानैत होय तऽ हम देखैत रहै छियै तऽ पहिलुसँ हमरा बड़ा अहाँ पर दया आबैत रहै छै, हमरा देखल नहि जाइ छै। हम बहुत दिनसँ ई बात रखने रहियै, लेकिन देखियौ आइ निकाललियै, देखियौ अहाँ तैयार छी। ले बौआ। हम पूरा खुशी खुशी हम शादी करै लए तैयार छी, बुझलक? आब आइ से हमर भेला, आशीर्वाद दऽ। पैर तऽ हमरा छुअके चाही तोरा। नहि तू काका, एहन नहि। तू हमर पैर चल। छू रहल छै।